मैथिलीके बरसाइतके कथा। ई कथा बरसाइत एहिमे कहल जाइ छै जे बर लिअ आ मर दिअ। एहिके मतलब जे नागिन छथिन हुनका कहल जाइ छै जे अहाँ अपन बरके लिअ जे धोबिन बेटीके जाँघ तरमे छलैए आ हमर जे छै मर दिअ, जे हमर छओटा भैंसुरके जे अहाँ मारने छी ओकरा अहाँ हमरा वापस कऽ दिअ। ई मरल रहथिन एहि लए कि हुनकर जे सास रहथिन धोबिनके बेटी, ओ अज्ञानतावश जे छै से खाना बना कऽ मारके जे छै चूल्हाके पछाड़ी धऽ दैत रहथिन। अपन सबके मिथिलामे ई कॉन्सेप्ट छै जे चूल्हाके पछाड़ीमे जे छै से नागके वास होइ छै। ओहि लए अपना सब चूल्हाके पछाड़ी जे छै नीप पोति कऽ रखै छी, ओतऽ कतहु भी नहि नीक वस्तु नहि फेकै छी, गरम चीज नहि फेकै छी। आ ओहिके कारण ओकर कथी भेलै, सब अंडा फूटि गेलै, ओ निसन्तान भऽ गेलै आ ओ प्रण लेलकै जे हम ई ब्राह्मणोके निसन्तान कऽ देबै। तऽ यदि एतऽ एकटा चतुरतासँ एकटा महिला जे छलैए धोबिनके बेटी, एतऽ जाति पातिके सेहो हम बात करब, कैला कि एकटा ब्राह्मणके बेटा एकटा धोबिनके बेटी सङ्गे एहि लए बियाह केलकै कैला कि ओकरामे काबिलियत छलैए, ओ जाति नहि देखलकै। आ एकटा उहे जे अपना सब तुच्छ जाति कहबै ओकर बेटी जे छै अपन दिमाग लगेलकै आ ओ जे छै हम एकर एकरासँ बदला लेब, ओ हमर बच्चाके मारलक तऽ हम ओकर बच्चाके मारलक मारब। ई चीज जे छै एकरा जे छै से ओ लूपके ओ तोड़ि देलकै आ केलकै जे ठीक छै, हमर जे हमर घरके परिवार है ज्ञानता अज्ञानतासँ जे मूर्ख कार्य केलक ओकर आब क्षमा दही आ अगाड़ी बढ़ऽके छै। तऽ ई बरसाइतके कथा जे छै अपन सबके मिथिलामे बहुते चीजके मद्देनजर राखि कऽ स्टार्ट कयल गेल छै। आ ई बड़के गाछ छै, बड़के गाछ जे छै से कहियो भी एकर पात नहि झड़ै छै। एकरा कथी कहै छै? सम्पूर्ण नहि झड़ै छै, अक्षय वट। एकरा अक्षय वट कहै छै, सब जकर छै नहि, जेकर छै नहि होइ छै। बड़ बड़ बड़के गाछ जे छै से अक्षय भेलै, मतलब एकर कहियो छै नहि छै। आइ ज्येष्ठके अमावस्या जे छै ताहिमे एकर पूजा करै छियै अपना सब। अहू लए पूजा करै छी प्रकृतिके धन्यवाद देबऽके लेल। अखन अपना सब कतहु घूमब तऽ बड़के गाछ, पीपलके गाछ जे छै से ओतऽ पीपलके गाछमे तऽ रोज अपना सब पूजा करबे करै छी, लगभग सब गोटा पानि ढारै छै। आ बड़के गाछके सेहो अपना सब धन्यवाद दै छी ई गर्मीके मौसममे जे तू हमरा एते ठण्ड, मतलब एते गर्मीमे शीतलता प्रदान करै छै। अपना सबके मिथिलामे ठाउँ ठाउँ पर बड़ आ पीपलके गाछ रहै छै, चौतारा बनायल रहै छै, ओतऽ अपना सब बैसै छी, कनिक देर रेस्ट करै छी आ अगाड़ी बढ़ै छी। तऽ ई बरसाइतके जे पूजा छै से हरेक ढङ्गसँ जाति विभेदसँ, प्रकृतिसँ, ओहिके बाद पाप आ धर्मसँ आ कोनो भी जे छै जे बदला लेबऽके जे भावना छै ओकरा तोड़ऽके लेल सेहो ई पर्व जे छै से बहुते महत्वपूर्ण छै। धन्यवाद।